अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। लोकसभा चुनाव में व्यय पर नियंत्रण एवं आर्थिक अपराध पर अंकुश के लेल उड़न दस्ता दल तैयार भ चुकल हन। लोकसभा आम निर्वाचन 2024 के दृष्टिगत भारत निर्वाचन आयोग निर्वाचन के अद्यतन निर्देश के तहत चुनावी व्यय नियंत्रण पर्यवेक्षण एवं चुनाव क्रम में आर्थिक अपराध पर नियंत्रण एवं कार्रवाई हेतु जिला निर्वाचन पदाधिकारी सह जिलाधिकारी दरभंगा राजीव रोशन द्वारा उड़न दस्ता दल के गठन करे दंडाधिकारी के प्रतिनियुक्ति कयल गेल। 78 विधानसभा निर्वाचन क्षेत्र कुशेश्वर स्थान के लेल अंचलाधिकारी कुशेश्वर स्थान, अंचलाधिकारी कुशेश्वर स्थान पूर्वी, प्रखंड पंचायती राज पदाधिकारी कुशेश्वर स्थान, प्रखंड पंचायती राज पदाधिकारी कुशेश्वर स्थान पूर्वी एवं अंचलाधिकारी बिरोल के प्रतिनियुक्त कयल गेल हन। 79 विधानसभा निर्वाचन क्षेत्र गौरा बोराम के लेल अंचलाधिकारी किरतपुर, अंचलाधिकारी गौरा बोराम एवं प्रखंड पंचायती राज पदाधिकारी गौरा बोराम के प्रतिनियुक्त कयल गेल हन। 80 विधानसभा निर्वाचन क्षेत्र बेनीपुर के लेल अंचलाधिकारी बेनीपुर, प्रखंड पंचायती राज पदाधिकारी बिरोल एवं प्रखंड पंचायती राज पदाधिकारी बहेरी के प्रतिनियुक्ति कयल गेल हन। 81 विधानसभा निर्वाचन क्षेत्र अलीनगर के लेल अंचलाधिकारी अलीनगर, अंचलाधिकारी घनश्यामपुर एवं अंचलाधिकारी तारडीह के प्रतिनियुक्त कयल गेल हन। 82 विधानसभा निर्वाचन क्षेत्र दरभंगा ग्रामीण के लेल अंचलाधिकारी मनीगाछी, अंचलाधिकारी सदर एवं प्रखंड पंचायती राज पदाधिकारी मनीगाछी के प्रतिनियुक्ति कयल गेल हन। 83 विधानसभा निर्वाचन क्षेत्र दरभंगा सदर के लेल अंचलाधिकारी बहादुरपुर, राजस्व पदाधिकारी बहादुरपुर, प्रखंड सहकारिता प्रसार पदाधिकारी दरभंगा, प्रखंड सहकारिता पदाधिकारी सहायक निबंधक कार्यालय लहरियासराय, प्रखंड सहकारिता प्रसार पदाधिकारी हायाघाट के प्रतिनियुक्त कयल गेल हन। 84 विधानसभा निर्वाचन क्षेत्र हायाघाट के लेल अंचलाधिकारी बहेरी, अंचलाधिकारी हायाघाट एवं प्रखंड पंचायती राज पदाधिकारी हायाघाट के प्रतिनियुक्ति कयल गेल हन। एहि के अलावा 85 विधानसभा निर्वाचन क्षेत्र बहादुरपुर के लेल अंचलाधिकारी हनुमाननगर, प्रखंड कल्याण पदाधिकारी हनुमाननगर, प्रखंड पंचायती राज पदाधिकारी बहादुरपुर, प्रखंड सहकारिता प्रसार पदाधिकारी बहादुरपुर एवं प्रखंड कृषि पदाधिकारी बहादुरपुर के प्रतिनियुक्त कयल गेल हन। 86 विधानसभा निर्वाचन क्षेत्र केवटी के लेल अंचलाधिकारी केवटी, अंचलाधिकारी सिंहवाड़ा, प्रखंड पंचायती राज पदाधिकारी केवटी, राजस्व कर्मचारी सिंहवाड़ा के प्रतिनियुक्त कयल गेल हन। 87 विधानसभा निर्वाचन क्षेत्र जाले के लेल अंचलाधिकारी जाले, प्रखंड पंचायती राज पदाधिकारी सिंहवाड़ा, प्रखंड पंचायती राज पदाधिकारी जाले, राजस्व कर्मचारी सिंहवाड़ा के प्रतिनियुक्त कयल गेल हन।